अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। मध्य एशिया संकट और गहरा रहल अछि। काल्हि युद्धक 13म दिन इजरायल दावा कयलक कि ओकर वायुसेना आईडीएफ तालेघन साइट पर हमला कऽ ईरानक एकटा और न्यूक्लियर प्रोजेक्ट के निशाना बनौलक। अपने के जनता दऽ दी जे एक्स प्लेटफॉर्म पर इजरायल डिफेंस फोर्सेज एकटा पोस्टक जरिए उक्त दावा कयलक। 2020 सँ 28 फरवरी 2026 धरि उद्योग पोर्टल पर लगभग 7.83 करोड़ सूक्ष्म, लघु आ मध्यम उद्यम के पंजीकृत कयल गेल अछि, जाहि सँ 34.50 करोड़ रोजगार के अवसर पैदा भ गेल अछि। ई जनतब केंद्रीय एमएसएमई मंत्री जीतन राम मांझी बृहस्पति के संसद में देलथि। युद्धक 13म दिन ईरान होर्मुज स्ट्रेट में तनाव बढ़ा देलक। ओ कतेको जहाज पर हमला कऽ रहल अछि ताकि एहि समुद्री मार्ग सँ तेलक ढुलाई बंद भऽ जाय आ विश्व केँ व्यापक ऊर्जा संकटक सामना करऽ पड़े आ अमेरिका पर युद्ध रोकय केर दबाव बने। अमेरिकी हमला के जवाब में ईरान होर्मुज जलडमरू मध्य में बमबारी शुरू कऽ देलक अछि। न्यूज एजेंसी के अनुसार अखन धरि 16 टा जहाज के निशाना बनाओल गेल अछि। हॉर्मुज इलाका में बढ़ैत तनाव के देखैत भारतीय विदेश मंत्री एस जयशंकर ईरान के सामने अपन चिंता रखलनि आ शिपिंग सुरक्षा के मसला उठौलनि। विदेश मंत्री एस जयशंकर के ईरानक विदेश मंत्री अब्बास अराघची सं बात करे के बाद हॉर्मुज स्ट्रेट सं 2 भारतीय जहाज के सुरक्षित निकला देल गेल। ई भारतक लेल राहत के खबर अछि। अपने के जनतब दऽ दी जे कच्चा तेल लऽ के एकटा जहाज भारत पहुंच गेल अछि, जे हॉर्मुज स्ट्रेट में लगभग 8 मार्च के गायब भऽ गेल छल। लोकसभा में विपक्षक नेता राहुल गांधी बृहस्पति के पश्चिम एशिया संकटक बीच होटल में एलपीजी के कमी के असर के मुद्दा उठौलनि आ कहलनि कि ई दर्दक शुरुआत अछि जे आबे वाला दिन में और बढ़त। पटना में आय सौ बेसी संपत्ति के मामला में स्वास्थ्य विभागक अधिकारी पंकज कुमार के ठिकाना पर विशेष निगरानी इकाई छापेमारी कैलक। रेड के दौरान कथित तौर पर खिड़की सौ फेकल गेल नोटक बंडल सेहो बरामद भ गेल अछि। जांच में समाचार संप्रेषण धरि 15 लाख कैश जब्त भ चुकल छल। बिहार के नव राज्यपाल आ भारतीय सेना के पूर्व वरिष्ठ अधिकारी सैयद अता हसनैन बृहस्पति के पटना पहुंचला। हुनक स्वागतक तैयारी प्रशासन के दिस सं पहिने सं चलि रहल छल। अपने के जनतब दऽ दी जे हुनक शपथ ग्रहण समारोह काल्हि 14 मार्च के राजधानी पटना के लोक भवन में होयत। भारतीय जनता पार्टी द्वारा पंडित दीनदयाल उपाध्याय प्रशिक्षण महाअभियान 2026 के तहत कुशेश्वर स्थान दक्षिणी प्रखंडाधीन मेंठा गांव में मंडल प्रशिक्षण कार्यशाला का आयोजन मंडल अध्यक्ष मनोज कुमार माझी के अध्यक्षता में कैल गेल। बेनीपुर व्यवहार न्यायालय परिसर सं शनि दिन होबय वाला राष्ट्रीय लोक अदालत केर प्रचार प्रसारक लेल जागरूकता रथ के रवाना कैल गेल। जागरूकता रथ के हरी झंडी देखबैत अपर जिला एवं सत्र न्यायाधीश प्रथम सह अनुमंडल विधिक सेवा समिति के अध्यक्ष माधवेंद्र सिंह कहलनि जे बेसी सं बेसी लोक सब के एहि आयोजनक लाभ उठेबाक चाही। बनगांव के लक्ष्मीनाथ कॉलेजक वनस्पति विज्ञान केर प्रोफेसर गोपी कृष्ण मिश्र बृहस्पति दिन ग्रुप सी सं जुड़ल कॉलेज केर सीनेट सदस्यता के लेल अपन नामांकन दाखिल केलनि। एहि अवसर पर प्रस्तावक प्रोफेसर अनिल कुमार ठाकुर, समर्थक professor Pramod Kumar Jha, professor Ravindra Kumar Jha, professor Lalit Narayan Mishra, professor Dinesh Lal Das, professor Rudranand Jha, professor Manish Pathak, professor Alok Kumar Sinha आ प्रोफेसर प्रकाश चंद्र मिश्र उपस्थित रहलाह। संघ लोक सेवा आयोग के परीक्षा में अपन पहले प्रयास में 231 रैंक हासिल करे वाला अभिषेक झा के स्थानीय विधायक हुनका पाग चादर सं सम्मानित करैत शुभकामना देलनि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।